करबै कामो करै लए मन लगै छै नहि लगै छै भगवान तऽ दूटा बेटा एकटा बेटी देलकै आ ओहो बेटीके एहन दुःख भए गेलै से मेजबानके हवा लागि गेल छै कोना करबै नहि करबै हमरा इहो काम धन्धा करै लए मन नहि लगै किए नहि गेलियै भगवानके हमरे सब दुःख दै लए छै कोना करबै नहि करबै मेजबानके फेर बापो माय नहि छै कोना के हमर जमायके नीक हेतै हे भगवान हमरा तऽ किछो नहि फुरैया कनिए दुर्ग रहलै मैया लग जेबै तऽ कोनो उपायो देखा देतै अपना तऽ कथी छै सभे खेत तेत सभे गहनो बेच देलियै तबो ने कुछो भेलै मैया तबो केहनो करिके उपाय लगे जय बेटिया आ चल हाँ काका कथी भेलै गो देखी ना काका कतबो दवाइ करै छी तबो नहि ठीक होइ छै पकड़ू ना सबै गहना तहना खेत तेत सबै बिका गेलै काका हाँ। तबो ने ठीक होइ छै जाइ छी मैया लग मैया के पैसा मांगबै कहबै करबै कनिक सुख करै छै बेटी से कहावतेमे छै बेटी माय रानी आ बुढ़ारी भरे पानी बेटी रहै छलै तऽ ई किछो हमरा करै लए पड़ै छलै किछो नहि करै छलै सब किछो हमर बेटी करै छलै आइ बेटीके दिन घटि गेलै आ एहन हमर बेटी सहनशील एको दाबि नहि आबै छै हमरा लग जे हँ गै मैया नहि छै पैसा कौड़ी ला नहि आबै छै किए नहि गेलियै कथी भए गेल छै चोरियोके एतियै तऽ नहि हेतियै कोनो जोगाड़ तऽ लगाय लए पड़तै जमाए छियै मैया गो हँ रौ कथी कहै छै पैसा देती कॉपी किताब किनतियै हरो पैसा छै जे देबौ देखै छी तू हमर लग पैसा हैं अखन तऽ एकटा ढौआ नहि छै जे नूनो तेल करबै हैं पैचा खोइचा लाबि कऽ दोना हटिया करिके नून तेल लाबलियौ तऽ कते रुपैआ लागि जेतै मैया गो कॉपी में आँय तरो रह ने अखनी नहि छै देबौ ने सधि गेल छै तऽ कथी में पढ़बै ग मास्टर मारै छै ग तऽ हम कथी करियौ छापा खाना तऽ नहि छै हम छापि कऽ तोरा आओरके दियौ सब टेंशने दै छै बजलियो नहि सकै छै कनिए दूर रहलै कनिए दूर कनिए चलू कनिए दूर चल घर चल घर चल कनिए दूरा रहलै घर चल ई खेती पाती करना है ई दिमाग में मात्र टेंशन छै कि पैसा कौड़ी हेबे न करता है खट मात्र है कि ई खेती पाती करने ने भैया के सब दिन पुत्र को तो झापे में राखबी रौ हम कथी कहै छियौ तऽ ए पुतो जे एतो तो तोरे काम लागतो ना तोरे काम में कोनो सहयोग हेतो ना तऽ हमे कथी कहै छियौ तऽ तोरा पैसा ला ना तो हम झापा जेबो तब ने पुतो आनि देबो रौ पैसा तऽ कहाँ छौ बौआ रौ एगो तऽ एकटा छुद्दी नहि छौ हमर लग कहाँ केहन छौ बात पैसा है कमे कमे के जते छिल कते राखली अरे घरमे कनि खर्चा छौ नून कह तेल कह लत्ता कपड़ा खेतमे जन लगलो तऽ जनके देलियौ धन कमैनीमे ट्रैक्टरवला से जोतेने छलियै ओकरा देलियौ हैं तऽ आब कह पैसा हमे कथी करै छियै गेटरीमे बान्हिके राखै छियौ छोटुआ पढ़ै छै ओकरा कापी किताब इसकुलके फीस सब तीन दै छियै तऽ के दै छौ तऽ सुन मैया हमर बात हमरो बात बुझ ना हमरो मन छै ने तोहर पुतोह लग रहे के तऽ भाड़ा ला ने तऽ पुतोह के जेबै ने झापा लै लए हम तऽ रौ हम कथी कहै छियौ हमर मन नहि छै जे हमर बेटा पुतोह एकठिना रे तऽ आब पैसा नहि भऽ के पो हम नहि दऽ रहल छियै हेतै तऽ देबौ ने आब अखन नहि छै आ तू कहै छी अखन के ला तऽ ले कह हम कते से लाबो तऽ तोहर एगो तोहर लग एको टका नहि छौ नहि छै रे बौआ पाँच पैसा नहि छौ काल्हिके हटिया छौ से तऽ हाट करै ले नहि छौ साग तरकारी किनै ले ले गेले मैया पैसा नहि छौ ने तऽ पुतोह के बादे बनाना बुझली हम जाइ छियौ अखन खेत दिसन काम हँ रे बौआ जो खेत देखा ले हेतै हेतै हम जाइ छियौ ले खेत तऽ दिसन जो तऽ जो हे भगवान की करबै सब दिन गोसैयाके सएह कहै छियै हे गोसैया हे भगवान केहनो के हमर जमाके नीक करि दह मैया गे मैया हाँ देखी या ना लैते छलियै देखी हमर बेटी जमाए चलियो गेलै देखी ए भौजी हाँ अहाँके बेटी कहैया सब कुछ हम बेच लेलियै बुझलियै हाँ आ कथी कहै छै केना के अहाँ आब तऽ जमा के जियेबै अहाँ जानू हाँ ये बौआ से तऽ अहाँ ठीके बात कहलियै हमर बेटीके दुःख तऽ हमर बेटा हमर दुःख हमर जमाइए नहि नीक रहतै तऽ हमर बेटीके तऽ दुःख हेबे करतै हेबे करतै। बेटीके दुःख तऽ हमरो दुःख जी आब जे करऽ पड़तै हम हाँ, करबै। हाँ, हाँ, लिअ तऽ हाँ। जाउ तऽ, लिअ तऽ लिअ जाइ छी। लिअ काका जाउ नीक से ओ गो मैया गै दैया कहिया से एना भऽ गेलो मेजमान के कहाँ कोनो समाधो तऽ नहि कहले हमरा हैं? एक महीना से मैया मैया बहुते प्रयास करलियै हम मगर नहि भेलै गर गहना पैसा सब चीज खेत तेत सब चीज बेच देलियै कतबो करलियै तऽ मैया बेमारी नहि छुटलै ले आब हमरा लग लए के एलही ने चिंता नहि कर कोनो ने कोनो जोगाड़ अवश्य भगवान करि देतै बुझलियै हँ मैया की करबै एक दूटा गहना छियै राखने आब कोना करबै आब ओहन भए गेलै जमाके तऽ हमरा बेचैए लए पड़तै आब कथी करबै वएह सब बेच बिखनिके लए जेबै दबाइ करै नहि करिके हेतै आश्चर्य के बात है ओकरा कतऽ से पैसा आबै छै ओते फुरफुर फुरफुर करे छै बाप रे मारल ये बाप ए पार्टनर कतऽ छी ए एते घरे ए सार पार्टनर एकटा गप था छौ तोहर कथी कहू ने तोहर मैया हाँ 4 कट्ठा खेत तोर बहन के नाम में लिख देलको हम लहान में देखलियो आंचल के नाम में हाँ कथी खेत 4 कट्ठा हाँ पास कर देलको हम गेल छलहुँ ओहि दिना लहान नहि देखले तब देखलू बुढ़िया के मालपोत में ई बात तोरा कनक था भेल ए तऽ मालपोत हमहूँ गेल छली जमीन अथी करे तब देखलियो मैया हमर से छुपा के ओ काम करे छै सैत लगे हो ई सच बात बोले छी ना हाँ तऽ पूछे तू घर में चल हम मैया से फरियाद छी हाँ घर में तऽ ले तू पूछ लिए ले चल तऽ ई कथी भेल अहाँके नहि करू ने ओना ये अहाँ ओना करै छियै हमरा अहाँके कुछो भए तऽ हम कोना के रहबै अहाँ बिना रुकू ने रुकू ने जरूर ठीक हेबै मैया ये मैया आबू ने ये ओना नहि करू ने की करबै आब एकटा तऽ छै इएह गहना दऽ दै छी छौड़ो सब नहि से देख लेतै तऽ पूरा तऽ घर देखबै दैया ले ई गहना सब हम जतन के रखने छलियै बुझली या देखिए ई ले ई गहना ई सब ले आ लऽ के बौआ के मेजमान के जो बुझली एगो छौड़ा सब देख लेतौ ने हमरा तऽ घरमे नहि रहै लए देतौ बुझली केहन छै देखै छी चंठवा सब आ एक अमरा सब वएह सब ले लऽ के जो आ बेच के मेजमान के दवाइ कराबिया जाओ जाओ बेटी जाओ नीके रहत कुछो नहि हेतै नीक भऽ जेतै उठऽ मेजमान उठऽ जाओ जाओ नीक भऽ जेतै झप झप के चलि जा नहि तऽ अपनी देखतै हमरो घरसँ निकालि देतै तेहन छै छौड़ा सब ले दिया चलू ले ने पकड़ ले छी अहाँ बड़ हँसै छियै ककर जमीन ककर घर बिकै छै था नहि अछि भैया गो हाँ कथी भेलै भैया। हाँ कथी भेलै कथी करै छियै तो ए पार्टनर के गप सुनै छियै आब यहाँ पार्टनर के गप सुनैत रह आब मैया जे छौ ने अपन हाँ। सब गहना गुड़िया दऽ देलकौ ककरा ककरा देतौ बेटी के जमा के देलकौ ग ते देख लिया अपना हमरा से आँखि से देखलियै आँखि से रो जमीन तऽ पास कर देलकै ओ तऽ गहने गुड़िया हौ ले भेलौ ना आबू हो भरमन ए आँय चल तऽ घर बुढ़िया के सार के मारिए के फेंक देबै घिसिया चल तऽ घिसिया के मारबै आइ चल, बुझली ना चल तऽ। पढ़ै ला पैसा नहि देलकै चल तऽ एक तऽ ई मोटरसाइकिल लऽ लेलकै ऋण उठा के से टेंशन आ दोसरमे हमर जमाएके बनंग भऽ गेल छै से टेंशन की करबै भगवानके कहै छियै हे भगवान ओहो देलियै उठा पुठा के घरोके गर गहना ओहो बेचके सफल भऽ जाय हमर जमाएके नीक भऽ जाय भैया मैया गे हाँ ए मैया रो कथी ला आबै छै हल्ला कथी ला ने हल्ला करै छियै तो अपन गहना ला मरो हमरा कोन गहना छै जे दियौ हाँ कोन गहना छौ हम नहि देखने छलियौ रो कहिया देखने छलियै गहना बक्सा जे खोलने छलियै गे मैया उ कहाँ ने कहै छै भाइ जे त्यो लुका चोरा के देली अथी बेटिया जमा अरे गहना बनाय तोरो के देखने छली पहिने हम तऽ से नहि देखली उ तऽ उ भाइ देखलको एहि बितवा के ई तऽ बितवा तऽ घर में आगि लगबै छौ घर में आगि बुझली? नहि लगबै छौ बेटी जमा आयल छलौ ग तऽ बेटी जमा के देलही हमर दुनू बेटा नहि देख ले जल्दी जल्दी भाग जो गे दैया जो ए खेतो नाम कर देली ओकर चंदन कहै छलै ने चंदन हाँ अरे कोन चंदन बोग मारना के लोला के हाँ। पकड़ के बढ़नी सब झाँटिए ओकरा ओकरा नहीं झाँटिया तोरा झाँट रो हमरा झाँट में हाँ। कोन खेत देलियौ भैया। कोन तोर हाँ। बाप छलो बड़ बीघा उपजा करे कीन के राखि देने रह तोरी भौजी के आइ रौ। कहै छै झापा बोंग मारना के पैसे जन नहि बल छै। छै। ओला तऽ बोंग मारना चंदन के खरा बढ़ी लके झाट खरा बढ़ी लके। आँय, सुगनी लगबै ले आबै छै हमर बेटा के भड़काबै ले भड़काबै आँय? ले नहि आगे हम अपना आँखि से देखलियै रे बौआ एकर बात नहि ई हमरा की कहै छै हाँ। बेटा के मोटरसाइकिल कीन देलियै हमरा नहि एकर बात में तू पड़ै छी ए गई जनम तू बेटी के देली ना निकाल तू घर से तोरा इतना रहे कोनो अधिकार नहीं छौ बेटी के लागी जमीन आ गहना आ बेटे के लागी कुछो नहीं छौ देने छियै हम। एती छोटू झूठ बोले छै हाँ, सब कुछ देने छै बजै छौ तऽ कथी साँच आगे बजै छौ? कन कन के कन कन के पतिया ए, जोर पिटा हम ककरो ए भाई नहि एकरा घर में रह के ना हम कोनो देने अधिकार नहीं छियै छौ निकाल घर से तू ही बना के देने छलियै हाँ। हाय जब गहना देलियै देली ना हम आँखि से देखलियो भगा भैया भाई निकाल तू ए घर से निकल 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 जल्दी हमर घर से निकल आप तोर के घर में रहे के जरूरियो ना हमें आख बुझली कि ना के हम बीमारी छलिए आप ठीक भ गेलिए मैया तोर के कथी बिगाड़ को से मैया के लात मार छी तोर के ए कथी बिगाड़ल के तोरा के नाम में जमीनो दे देलको आ भाई भर के सब गहनो दे केकरा देलको दर के जमीन केकरा केकरा दर के हमरा तोरो के देलको ना जब जमीन नहीं देना हो जमीन कथी ला गहना देना हो मात्र है गहना दे दो बेसी चमके ए, ले बुझली कि गहनो ना के देने छौ आँखि से देखलियो हम गहना देने छै जमीन नहि देने छै अरे बुझली ना चंदन कहै छलै जमीनो लिख देलको तोहर में बुझली ना बोला के ला ना चंदन के कौन चंदन के ओकरा बोला के ला ए हम ककरो नहीं बोलावे तै लाके ए घर में एकरा रहे के कोनो अधिकार नहीं छै हाँ नहीं रहता तोरा के रखैयो के जरूरी नहीं अपने के जे महतारी जन्म दल के अपन कोई सब महतारी के लात मारली ने तोरा के तो नरको में बास नहीं है तो ठीक छै। पिलवा फर के मर यह बात करे छै ने त ले जाओ महतार के बुझली हमरो के घर में रहबे चल भाई ला जेबे करबै की चल मैया नहीं काने हमरो के चिया ने बेटी जमा चल हमरो के राखबो धत तेरी के केला काने छै मैया चल चल ई काल सब ई चंडाल ई बेमान शैतान के घर में रहबी त जित्ते गारि दे तू चल चल गहना के धाक देखबै छै ने गहना के ले ले तोहर गहना ई चो ई तोहर महतार के बनेल हा रे तोड़ के पैसा देने छली महतार के बनबै ले मैया खुद अपन पैसा के गहना बने नहीं ले अपन बहू के पिन्हा दे ले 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 अपन बहू के ए। ले ना ए या चोर ओकरे पर रख ले रख रे छोटू भाई रख पढ़ै ला जब पैसा मांगली तऽ पैसा नहि निकलै छलो अरे या तोर भजा के पैसा हम हम पचाइ बोली लेबै। ना आ तोरा गहना पैसा। देलको गहना अरे तो तोहर गहना हम पचा लेलियै हैं छोड़ा के लाबि देलियो कि नहि लाबि देलियो पचाइए लेती अरे तोहर पचवे वाला नहीं छो तोहर धन संपत्ति हम ले वाला नहीं छो बुझली कि नहीं केहन केहन पचा लेने छी ओहो पचा लेती कथी पचने छो कथी सब चाटे लागै छलियै हमरी आइयो आँय? ए भाई हल्ला नहीं कर बुझली जनन खेत या गहना लेन छले ना महतार को ओकरे खेत नहि लेने छलियौ गहना लेने छलौ गहना देलको ए ना तो चंदन झूठ बोलै छै अरे जो ने तऽ राखिया जो ने ले रख ले तऽ माता जाइ छियै। ए चल भाई चल अपने चल चलि हट चल जेबै बेटिया जमा हाँ, लग जो ना। जो ने रहिया नीक नहि हेतौ हाँ, बुझले नहीं, जो वो तो रहि जाए। ताकू तऽ ओ नहि करतौ हाँ, ककरा- चल गे दैया ककरा चल नहि नीक एकरा करै छै, से जो ना। थुथुन नहि ओहिना देखबै, पिलुआ थुथुन फड़तौ। ए पिलुआ फड़ चल दे दे जल दे जल दे ओकरा जल दे ओते रहतै